है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया को वचन है दिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिल के सहेंगे। अहाँके मुस्कान जे छै जेना बुझाया कि देखते मात्र हमर दिल के मोहि लैया। आँय, आब जे हमरा बुझा रहल हन कि हमर जिंदगी के नया शुरुआत भऽ रहल हन, नया शुरुआत। हमर जे अहाँ से शादी भेलै एहिसँ हम बहुत खुश छियै, बहुत ज्यादा खुश छियै। और हाँ, कहू। हमेशा अहाँ हमर साथे रहब, कहियो हमरा छोड़ि कऽ नहि जायब। किया अखनो भरोसा नहीं है कि हमरा पर? आँय रे, आब तऽ जे है एक दोसर आदमी जे है के धागा में बंध गेल छी। ओ देखियो, रुको एक मिनट। ओ कंपनी वाला के फोन छै, एक मिनट बतिया लै छी। सुनू, अपना सब कंपनी वाला के फोन छै, बतिया के अबै छी एक मिनट। आज शादी के अपना सबके पहला दिन है और हमरा छोड़ के अहाँ के फोन के पीछे जा रहल छियै। रुकू ने, बतिया दी ने पहले फोन में बतिया। हमर बात तो सुनू। अरे अर्जेंटी फोन छै, बात किया नहीं बुझै? एहन कोन अर्जेंट फोन छै? अहाँ नहीं बात बुझबै, आ रहल छी हम। देखी। सॉरी सर, गलती हम बहुत केलहुँ हन। अहाँ तऽ मात्र जे है दुइए दिनके छुट्टी देने रहियै, लेकिन एक सप्ताह दिन से जे है हम अपना घर पर रहि रहल छी। मामला छलै सर शादी विवाहके, बुझलियै, ताहि दुआरे एते लेट भऽ गेल। लेकिन लेकिन हम वादा करै छी कि जिंदगी भर अहीँके साथ रहैके छै, ओहिमे दुख होय या सुख होय, लेकिन रहबै अहीँके संगे। अच्छा, तब हम कहियै कि फोन एलै तऽ घर से बाहर किया निकलि गेलै, घरमे किया नहि बात केलकै? एकरा तऽ छोरी मौगी से चक्कर है आ ओकरे साथ से जिंदगी भर रह के वादा कर रहल है। हाँ, एना नहीं हम होय देबै। अगर दोसर से चक्कर छलै तऽ हमरा से शादी किया केलकै? हमरा से शादी करके हमर जिंदगी बर्बाद कर देलकै। नहीं होय देबै हम। अहीं संगे रहबै। जा। पागल, कुत्ता कमीना, इडियट, कथी है? आय। रे की भऽ गेल अहाँके? अहाँके फोन जब के काटि देलियै? हाँ, अहाँके जब दोसर लड़की के साथ चक्कर छल तो हमरा से किया शादी के लिए? किया शादी के लिए बाप हमरा रे से? बाप। ये हमरा से शादी करके हमर जिंदगी बर्बाद किया के लिए? किया ये के लिए माथा बर्बाद? खराब भऽ गेल अहाँके? आय। हमर माथा खराब है? अखनी जे दुनू आदमी के जे शादी के बंधन में जुड़बे के लिए हन, से तऽ आ एहन तरह के जे बात बाजी कनको अथी होइए अहाँके विचार? अहाँके देख कऽ हमरा तखन से शक है जखन से फोन लऽ कऽ अहाँ बाहर निकलिए। ओ अहाँ फोन लऽ कऽ तऽ इएह दुआरे बाहर नहि निकलि गेलियै कि बोलो हम लड़की से बात करब तऽ ई मौगी बुझतै नहि, पागल औरत है, बोलो कुछो तऽ बुझैत नहि होतै, इडियट नॉनसेंस। अहाँके कथी लगे है हम गवार अरे छियै? केना के समझाऊ अहाँके? गवार छी हम? रे माथा में आके भूसा कसल है? आँय? हमरा से शादी जे बात अहाँ सोचै छी ओ बात नहीं छै। अच्छा, वो बात अगर नहीं रहती तो अहाँ बाहर आबि के बात नहीं करती, केकरो फोन रहती तो अहाँ सामने में बात करतिए, बाहर आबि के बात नहीं करतिए। हमरा से शादी करके हमर जिंदगी देखो, बर्बाद कोनो कर मर हमरा अहाँ के साथे नहीं रहे के है। अरे कोनो हर मर्द के मर्द ऊपर जे है कलंक चढ़ावे से पहले आदमी के सोचे के चाही। ओ हेलो, आँय? कोनो मर्द कथी है, हर मर्द एक जिका होए है, एक रंग के होए है हर मर्द, बुझले कि ना? ये केना और एहन धोखेबाज इंसान के साथ हमरा नहीं रहे के है, नहीं अपन जिंदगी बर्बाद करे के, हमरा नहीं रहे के यहाँ के साथ। रहू अहाँ अकेले। बुझ केना समझी एकरा? त कथी सोच के हम शादी केलहुँ कि हमर घर वाला कते मानत। जा, ये कतऽ जा रहल छी अहाँ? हमरा अहाँ के साथे नहीं रहे के है, एहन धोखेबाज इंसान के साथे, जे कि शादी के पहले दिन ई बात तो न जाने अगाड़ी जाके की करबे नहीं करबे से नहीं जान, ताहि दुआरे हमरा नहीं रहे के यहाँ के साथे, नहीं रहे के। हट। ये भगवान अहाँ केना माथा देने हैं? आँय? कहीं कोई अहाँ के बस दिमाग नहीं है? आँय? अरे जे बात अहाँ सोचो ओ बात नहीं है। वो तो हम अपन आँख से देख लेली कि कौन बात है या कौन बात नहीं है। हमरा नहीं रहे के यहाँ के साथे, हट, हमरा ये पीछे हम नहीं केना आए। समझाऊं अहाँ के? ए रुकू ना। हमरा अहाँ के कोनो बात पे विश्वास नहीं, हमरा पीछे मत आओ। कहीं ने कोई दिमाग नहीं है। हाँ हाँ, हमरा दिमाग नहीं है, ताहि दुआरे तऽ हम मरि रहल छी। जब जकरा भरोसे हम अपन घर परिवार छोड़ि के एलियै हन, हमरा मन तऽ हम जी कऽ की करब, की करब हम जी कऽ, ऐसे नीक मरि जाउ। रुक जो बेटी, रुक जो। कोन दुख के कारण तू मरऽ के लेल जा रहले हन? ओ पति के बाद से तू एले हन मरे के लेल? अरे अखन तो तोहर पूरा जिंदगी बाकी ही छौ। वह पति से तोरा बाल बच्चा हेतौ, और जब बाल बच्चा बड़ा भ जेतौ तो तोरा जीवन के हर सुख देतौ। तोरा पूरा जीवन खुश रखतो। पति के बात के छोड़ और वो बाल बच्चा के सपना देख, भविष्य देख, अपन अपन भविष्य देख। बात तो सही कहलकै। हाँ, मरनाइ कैंसिल। रमता जोगी और बहता पानी कखनो रुकै नहि छै, तेनाहिते समय के कांटा कखनो नहि रुकै छै। फोफी पुनः अपना पति के घर वापस भऽ गेल और उएह पति सँ ओकरा एक संतान भेल और ओकर नव जीवन के शुरुआत भेल। निकले गदले के लछते पे एक मूल आया, मन के दिल झोल आया, एक मूल आया, मन के दिल झोल आया। रे चुनालाल, देख रे, तू ओतऽ छै? बौआ, तो कखनी से तोरा हम तकै छियौ, कखनी से तकै छियौ, तू कतऽ गेला नहि गेला? खाना निकालि कऽ हम कखन से बैठल छी कि हमर बाबू आयत, आब आयत तब आयत तऽ खाना खियाब, आ तू कतऽ खेल चलै छी? ओ गेल चलिए ओहि तरह, ओ तीन बटिया नहीं हो। हाँ। ओते खेले चलिए, देखने गाली बनेलिए। ओ गाली बनलियै अपने से? हाँ। ओ बेटा हमर कते बुधियार भऽ गेल। चल तऽ खाना खा लो। नहीं क्या भगवान जो। बाबू, खाना खा लो, भूख लागि गेल हो तऽ चल खाना खा लो ना। आ रौद है, देखै छौ कते आराम कर लिया। चल तऽ पहिले खाना खा के आराम कर कनी काल, नहीं फेर तो बता। फेर बेरिया में खेली। हाँ। नहीं काम दा। चुप रह तू, चुपचाप पहिले खा ले। भूखले पियासे खेले में बेहाल ध्यान रहे छै ना। एतऽ बैठ बेटा, बैठ तऽ। नो। बाबू, खा ले। देखी तऽ हम कखन से खाना निकाल के तोरे इंतजार कर छलियो कि हमर बेटा आब आयत तब आयत तऽ खायत, आ से तोरा तऽ खाय पिनाइ छोड़ के तऽ पूरा खेली पर ध्यान रहे हो ना। खेलबे नहीं। हाँ हाँ, हम कहाँ कहै छी कि सब नहीं चला खेलिहा। खेले दिले है तो हम खेलिए नहीं। हाँ बाबू, तू खेलिहा। तोरा दालि भात आलू पसंद है ना? देखो, आलू, खाली आलू आलू देलियो है तोरा। नहीं, तोरा आलू पसंद है कि नहीं? आलू ये दिया। हाँ, खा खा तो। बेटा हम, देखो कते रौद है, तू खा पी ला के निकाल सुइत रहे है किया? ना। नहीं बाबू, हम जिद नहीं खेले करू। अरे हम भागलिए बता। बेटा, तू खेले चले। खेलिहा बाबू, खेलिहा तू, बेरिया में खेलिहा। लख तू ना हमर जान जिंदगी सब कथी छै रे बौआ। देखियौ देखियौ, आन जखनी एकरा देखै छी तखनी एहि छड़े में लागल रहै है, एहि छड़े में लागल रहै। आइ गे, तोरा कहलियौ खेत पर जे खाक लऽ कऽ अबै ला तऽ तू एलही? आय? कैला आउ हम, कैला आउ? ओन्ना के खेत में अकेले हम सब ढेपा फोड़ली हन का गहूम बाग करे खातिर, आ से कहलियै लो एक गोटा पानिओ लाबी, आ से घर में धुबकी मार रहे हैं आ खाली एहि छाड़ा में लागल है। आँय? ए, कह दै छी, हमर बेटा के अहाँ कुछो नहीं कह सकै छी, बुझली कि ने? अहाँ से हमरा कोनो मतलब नहीं है। जे है से हमर बेटा, हमर जान जिंदगी दुनिया सब कथू, बुझलियै? हाँ हाँ, जे हो से तोर बेटे हो, सेक चगल उ छप्पर के ऊपर में। से आँय? कतौ जाओ, आँय हमरा गे? से से कोनो मतलब नहीं है। कनिको हमर तोर चिंता नहीं होय हौ जे हम की खेबै की पीबै? आँय, कनि तोरा जहिया से बियाह गेल तहिया से बहू के सुखे नहीं बुझलियै हम। हमरा अहाँ जे से की होइ कोनो छै मतलब नहीं बहू? है, हमरा तऽ अपन खाली बेटा से मतलब है। हाँ। आ देखते देखते देखियो, हमर बेटा एते बड़का भऽ गेलै, काल्हि जाके जुआन होतै, ओकर शादी बियाह होतै, फेर हमर पुतोह हेतै। हाँ। दुनू बेटा पुतोह के साथे हम हंसी खुशी अपन जिंदगी बिताब। अहाँ से हमरा कोनो मतलब नहीं है। लोक सब खिस्सा में नहीं कहै है जे बेटा से सुखे नहीं आ पुतोह से सुख, सेहा तोरा भऽ गेलौ हन। खाली बेटा बेटा जपै छै आ से के तू बेला एतऽ से लाठी मारि कऽ। हम बहुते सेवा करबै माय के। रे मुका बदर नहीं कसुआ, देने तोरा सेवा सुख करै भेलो छी तऽ। हो चाहे नहीं हो, लेकिन चुप हमरा रह। बेटा पुतोह सब पूरा सुख मिलते, बुझली कि ने? आब तऽ हमर पुतोह के देख ली अहाँ तो से शादी कऽ कऽ ने साला हम अपन कपार पीट रहल छी जे केहन मौगी शादी विवाह हमरा करा देलक, झोंकि रहली हन। हमहूँ तऽ सएह सोचै छलियै कि तोहर से शादी भऽ कऽ हमरा किस्मत फूटि गेल, लेकिन जहिया से हमर बेटा भेल तहिया से हमर जियके के सहारा भेल। उम्मीद रहल हमरा कि कहियो हमर अहाँ बेटा जे नीक से हमरा से बात करै छियै, कहियो जे हमर ई पति देव छै आ नीक से बात करू, कहियो केलियै हमरा से? जखनी बजतै अहाँ झट बात अहाँ बाजि जाइ छी। आँय, ई भेलै छिच्छा बिच्छा। आब कुछो नीक नहीं होय वाला है, बुझलिए कि ने? और अलगे रहब सेहा में भलाई है यहाँ के। हमरा बेटा के आगे हम कुछो नहीं छी, कुछो नहीं, बुझलिए? जाओ वाला सब जीरो छियै। नहीं, हम जीरो छियै। कुछो नहीं। हाँ, हमरा जीरो जल्दी छी, खिला जीरो, देना पूरा हमरा। जीरो छी। साला केहन कपारे बथा गेल से नहीं जाए। सिहनता लगले रह गया, दोनों प्राणी बैठ के हाँ ही ही करती, आय हंसी दी लगी करती, आ से देखियो मौगी एकटा बात के हमरा या ऊपर रखे नहीं दै, सीधे चापि दै बात के। जेना बुझाय कि जे इएह हमर से है, हम एकर बहू छियै। कर जे मन हो से कर। हम कथी करू? हमरा तऽ बस उ दिन के इंतजार य कि कहिया हमर पुतोह एतै आ हमरा सेवा सत्कार करतै, आ जे जे काम कहबै हम से से करतै। घर के पूरा जिम्मेवारी उ अपना ऊपर लऽ लेतै, हम आराम सपना से देखैत रह तू, सपना। हम अपन आराम से जिंदगी बिताओ। जे मन हो से कर घर में। करब नहि तऽ देखबै कनी हमर बेटा के जेना शादी होतै ना, तऽ हमर पुतोह जे एतै तऽ घर के सब जिम्मेवारी उ अपना सर पे लऽ लेतै। हम तऽ तब आराम से अपन जिंदगी बितायब आराम से। ला बेटा। जल्दी रे, खेले ला जाब। खेले ला जेब? हाँ। हाँ। कते तू खेलैत रहै छ? अब नहीं खेबो। नहीं खेबो? हाँ, अच्छा, पानि पीला, पानि पीला। जल्दी आबि जा घुरि कऽ। हम आबि जेबो। कुछ कनी काल सुति रह ना। जो। कनी काल सुति रहता तऽ नीक होइतो। ना, हम नहीं जुतावा के पी। गेलै खेले ला ई मर्दबा। खाली हमरा कथी सोचे है? हमर जिंदगी में सब दिन दुखे रहतै? नहीं रहतै दुख। अतरा जेना हमर बेटा भेलै, आब जवान जे भऽ जेतै ना, शादी बियाह ओकर भऽ जेतै, तऽ हमहूँ अपन जिंदगी आराम से बितेबै और सबटा जिम्मेवारी हमर पुतोह लऽ लेतै अपना सर पर, अपना हाथ में रखतै सबटा चीज ओ। आराम से हम अपन जिंदगी बितायब आ सबटा काम काज हमर पुतोह करतै। समय बीतैत देर नहि लगै छै। समय के चक्र आगा बढ़ैत गेल और चूनालाल के विवाह भऽ गेल। मैं अपनी बहू का पुजारी बनूंगा, इनके चरणों में हरदम रहूंगा। मैं अपनी बहू का पुजारी बनूंगा, इनके चरणों में हरदम रहूंगा। बहू के चरणों में हरदम रहूंगा, बहू के चरणों में हरदम रहूंगा। बौआ चुनालाल रे, चुनालाल! की भेलो मैं? अतऽ बैठल छै। की बात? देख बेटा, तू ई की कर रहल छै? की कर रहल छै? देखाई नहीं दे हो तोरा की? आय, अपना बहू के हम प्यार हाथ जाइत रहल छी। देखै छियौ बेटा, देखै छियौ। देख, अब तोहर कनिया हाँ तऽ तोहर पैर हाथ न जतता, तू कनिया के नहीं जतबह बेटा, तू कनिया के नहीं जतबह, छोड़। ए बता, भ गेला गे आय? लोग अरे, जते बहू के सेवा करबे ओते नेवा मिलते हमरा। ए, बात अरे करै है। कनिया। हाँ बुड्ढी, बोलिए। केना बजै छी? आब तऽ चौठारियो भऽ गेलै। कहिया तक हम करैत रहू भनसा भात? कहलियै जाउ खाना पीना बना लू, हम बैठे छी कनि। बाप रे। बुड्ढी, मैं तुम्हारे बाप का नौकर नहीं हूँ। मैं खाना बनाओ, मेरा खुद के बना के लेके आओ खाना और जल्दी। माथा दुख रहा है मेरा, एक कप चाय पिला। ए बुढ़ी, काहे बैठ गई हो? मेरे से नहीं होगा। कनिया, ई की कहै छी अहाँ? गे माय गे, रे चुनालाल! की रे! कहै छै? रे कनिया, तोहर कथी बजै हौ? ए जी। हाँ, बोलिए ना जी। आपको तो सारे बात मैं रात में समझा दिए थे ना? हाँ। आपको अपना बुढ़ी मैया को समझा दो सारे, नहीं तो मैं चप्पल निकालूंगी और नक्शा नाप दूंगी पूरे देखिए, मुंह देखिए, का, देखिए, चेंज देखिए, कर देखिए, दूंगी। देखिए, चिंता मत करिए। देखिए, हम सब बात हम अपना माँ के समझा देते हैं। जो जो आप कहे हैं रात में, सब बात हम कह देते हैं। आप काहे घबराते हैं? आप चिंता नहीं करिए मैं। रे रे, तोहर घर वाली कथी कहै हो हमरा? आय? हमार हम घर जाके खाना बना के दियो तोरा बहू के। अगर एना जे करतौ तो हम ओकरा घर में नहीं रह देबो, भगा देबो हम। बुझा। भगा देबो। गे गे, हमर घर वाली सही न कहि रहल कन। उ बड़ा खानदान के बेटी छै कन। आय, बड़ा घर घर के बेटी है कन, तो उ ई खाना ताना नहीं बनेतो। उ हमरा पहिलिए कहि देलकै बियाह से पहिलिए से, हम खाना ताना नहीं बनाएंगे। कियाकि तोरा पता हो, अकर बाप के घर जे देखबी, बाप रे बाप, 3 मंजिल मकान छै। ओहिमे चारि पाँच गो नौकर एकदम खटि रहल कन। खाना बनबै से अलग, झाड़ू मारे है अलग, कपड़ा खींचे है अलग। सब काम अलग अलग नौकर सब कर रे रहल है। बौआ रे ई कहियो केलकै नहि बाप जिंदगी तऽ की करे ले आयत भनसा बाप जिंदगी नहिरा में नहीं केलकै ना अब ससुरा तऽ गरीब घर के बेट गरीब घर के बेटा से बियाह जे भेलै तऽ अब तऽ सबटा करऽ पड़तै अब तऽ कोन नौकर चाकर हेतै अब हम बूढ़ वृद्धा भेली सब दिन हम ही बना के खिएबो तोरा कनिया के तोरा मैं तनी कही कते तऽ समझैयो तोरा कते समझैयो उ कहियो जिंदगी भर केबे नहि केलकै तऽ उ की खाना बनेतै तू यहाँ जो ना बना दिहे जो ना रे रे यहाँ दिन देखेला हम आय बचपन से ई जब बचपन हमर बीत गेल यहाँ दिन देखेला आय कि तोहर कनिया आयतो तो तोरा कनिया के हम बना के खिएबाव रे रे यहाँ दिन देखेला हम तोरा पोस पाल के तो बड़का के लिया सुनिए आय ना हाँ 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 कहिए ना कहिए ना क्या कहते हैं बोले क्या हाँ काहे बुढ़ी को बात में उलझ रहा है दीजिए दो लाफा उधर लड़क एक जाएगा मिनट एक मिनट बात कनी सलेट लेते हैं ना रे छौरा हाँ। हमर बात तू कान खोल के सुन ले कही अखन ते जाके कनिया के भनसा करतो अगर नहीं करतो तो दुन्नू के हम घर से निकाल देबो अखन तक तो अपन स्या के हम गुदानबे नहीं केली आ तोरा सहारे अपन जिंदगी कटली कि हमर बेटा के शादी बियाह होत तो पुतोह बेटा हमर सेवा करत जिंदगी आराम से काटब लेकिन तू और अगर नाटक करबे तो दुनू के हम घर से बाहर निकाल देबो ऐ कनिया जाके भनसा करू भनसा करू जाके ए बुढ़ी एक बार मैं बोली तुम्हारे दिमाग नहीं खुला है क्या अब बुढ़ी के का कहै छी गे मतार बाप संस्कार नहीं सीखे ने हाँ नहीं सीखे ने संस्कार केहन घर के बेटी के उठा के लऽ अयला तू रे छौरा मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही जे जे कहै छौ उसे से करही जे जे कहै छौ इसे से करही मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही रे छौरा मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही अच्छा तोहर बहू के जे हम बात नहीं कहियो तो तोहर कहे के मतलब की तू गोर बाप छी तो हम पूजा करियो रे दुनू के घर से निकाल देबो हम निकाल देबो कहै- कहीं जाके खाना बनेतो कहीं खाना बनेतो जाके गे गे नहीं खाना उ बनबै ला जतो कते बेर तोरा समझाइयो केना नहि जेतै यहाँ दिन खातिर तऽ हम तोहर बियाह केलियौ कि पुतहु आइ तऽ हम सुख करब आ खाना नहि बनै तऽ हमहूँ देखै छियै गे गोछिया के बेटी चल खाना बना दे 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 खाना हाय ओकरा हाथ किया लगा देली तू हाय तऽ किया तोरा नहि तखन से लगेबौ? तखन से मना कर छे ना उ नहीं खाना बनेते तोरा बनबै पड़तो तोरा आ! बुढ़ी क्या सोच रही हो मैं खाना बना के दूं सही है तो कहो कर रे रे हमर अरे बाप के नौकर हूँ देख नहीं रही है जो तुमको जो खाना बना के तुम खिलाएगी मेरा अरे मेरा जमाना आ गया देखिए डार्लिंग आप हट जाइए हम इसको ही काल देते हैं धक्का मार के घर से बाहर नहीं रहेगा नहीं कहीं कहीं खटखट होगा रे चुना हाँ। लाल ना बजेगा बोसली जल्दी हटाइए रास्ते रे चुना लाल तू केहन भऽ गेल बेटा ए, चल। रे रे चल। हम कतऽ जेबै आए घर से निकल तू देख बेटा हम कतऽ जइए घर से निकल तू कतऽ जाइए? तोरा जत्ता जाए के तो तत्ता जो मर मर आ चाहे खा नहीं बेटा, लेकिन ये घर में नहीं हम कतऽ रहो जेबै? देखी तू जब तक रही ये घर में तब तक देखी नसरे कतऽ जेबू हम जत्ता जो तोरा खातिर हम अपन स्या के त्याग लेके अपन बेटा जरे हम सुखी से रहब लेकिन तू निकलबी तो हम कतऽ जेबै की चाहे छी तोरा चक्कर में हम अपना बहू से के त्याग दूगे तोरा चक्कर में बहू के रे त्याग बेटा रे छोड़ रे कतऽ जेबै चल चल हट। दोबारा आवे के कोशिश नहीं करी है घर में जे बेटा खातिर हम स्या के त्यागली स्या बेटा हमरा धक्का मार के घर से बाहर निकाल देला अब हम कतऽ जाउ कतऽ जाउ की करू नहीं करू से कुछो नहीं हमरा समझ में आवे है लेकिन एहि बेर हम नहीं मरबै एहि बेर हम हर बार के तरह नहीं मरबै नहीं जेबै मरेला हम अब हमरा हमरा समझ में आयल कि दुनिया में कोई केकरो नहीं होइ छै, कोई नहीं केकरो होइ छै, जे भी होइ छै सब ओकर घरे वाला ओकर जिंदगी उद्धार करै छै, घरे वाला ओकर जिंदगी कटबै छै। कोनो बेटा पुतोह नहि, कोई बेटा बेटी नहि। बुझि गेलियै बेटा, तू बढ़िआँसँ सिखा देले हमरा, हम बुझि गेलियै। आब बुझि गेलियै, आब जाइ छी हम वएह घरवलाके पास जकरा हम कहियो नहि गुदानलियै, कहियो नहि कि हमर ओ घरवला है। छी आँय? एतऽ की कऽ रहल छी अहाँ आँय? घर दुआर छोड़ि कऽ आइ बुढ़बा के मचान पर कथी लए आबि गेली अहाँ आँय? कथी लए चलि एली? माफ कर दू, माफ कर दू हमरा अहाँ। माफ कऽ दू? बात नहि बुझलियै अहाँ, कथी माफ कऽ दू अहाँके? जय बेटा के चलते अहाँ के कहियो हम गुदान ली नहीं, घर वाला के, घर वाला के इज्जत नहीं देली। हाँ। जहाँ तक कि अपना हाथ से एक लोटा पानिओ नहीं देली, से हाँ बेटा आइ धक्का मार के हमरा बहू के खातिर घर से निकाल देला। धक्का मार देला? दुनू प्राणी हमरा धक्का मार के घर से निकाल देला, हम कतऽ जा? तैया पता लागल अहाँके? आय अतेक दिन से अहाँके समझाबै समझाबै थाकि गेली, हम ही पागल भऽ गेलहुँ, लेकिन हमरा बात के जे कनिको गौर अहाँ नहि केलियै। आइ पता लगलै ने अहाँके जे बेटा पुतहु की होइ है? आँय? आइ हमरा सब पता लागि गेल। जाउ ने, जाउ ने, सेवा करत, जाउ ने। बेटा पुतहु, पुतहु अहाँके सेवा करत, जाउ ने। बड़ा यहाँ कहै छलै कि हमरा बेटा है का, अब अहाँके जरूरी नहीं है। नहीं ये, अब हम बुझि गेलियै, बुझि गेलियै। नहीं केकरो माय बाप होए, न भाई भौजाई होए। नहिरा में मारल पिटल तो जाके हम मरे लागेली कि मर जा, तब जाके हमरा किछु आवाज आयल कि शादी बियाह होतो तो तोहर घर परिवार नीक से चलतो, घर वाला प्यार करतो। ताहि सहारे हम मरनाइ छोड़ि कऽ हम घर वापस चलि गेलियै। फेर जाकऽ अहाँ से बियाह भेल हमर, आ बियाह के पहले दिन में अहाँ फोन लऽ कऽ पता नहीं कोन ने कोन लड़की सब बात करऽ लगली, तऽ हमरा लागल कि अहूँ हमरा धोखा देब, हमरा छोड़ि कऽ चलि जायब दोसर लड़की के पास। ताहि दुआरे अहूँ लग से खिसिया कऽ गेल रही हम आत्महत्या करै लए, मरै लए गेल रही। फेर जाकऽ हमरा कुछो आवाज सुनायल कि नहीं बेटी, एना नहीं कर, आगे जाकऽ बाल बच्चा होतो, बेटा पुतोहु होतो, उ तोरा सेवा करतो, सेवा करतो, नीक जिका तू जिंदगी बितेबे बाल बच्चा के साथे, एहि घर वाला के खातिर मरे छै। ताहि दुआरे फेर हम घूमि कऽ चलि एली, आ जाकऽ ई कुपत न रहा बेटा हमरा भेल, आ तकरा चलते अहाँके हम कहियो नहि गुदालियै। सएह बेटा आइ देखियौ हमरा की हाल केला। तऽ आब पता लागल ने अहाँके जे बेटा पर गुमान करै छली आ जे पुतहु पर, जे आब अहाँके जरूरी नहीं है बेटा पुतहु पर, हम सुख कऽ लेब, लेकिन आब पता लागल ना? हमरा सब पता लागि गेल। आब माय बाप बाप हो जाए, बेटा बेटी पुतहु कोई केकरो नहीं होए जिंदगी में, सही में कोई केकरो नहीं है, बुझली कि नहीं बुझली? लेकिन ये बात जे सही है सएह सही रहतै। हम ई बात बिसरि गेल छलियै कि कोई केकरो रहू नहीं रहो, लेकिन घर वाला घर वाले के रिश्ता एहन है कि कतबो दुख और सुख आबो, दुनू साथे में मिल के बितबे, से हम पहले नहीं समझलिए और अहाँके इज्जत कहियो नहीं केली। हमरा माफ कर दू, माफ कर दू। अब हम जे हमर बचल खोचल जिंदगी या अहाँके साथे बितबै लए चाहै छी हम आरामसँ। माफ कऽ दू हमरा। सबटा माफ कऽ देलहुँ, सबटा बात हम माफ कऽ देलहुँ। अरे लेट से समझलहुँ, लेकिन समझलहुँ तऽ सही। हम सब समझ कते हम समझाबै छली कि हमरा हिसाब किताब से चलू, लेकिन एको गो बात के हमरा जे यहाँ अथी कहै छलियै, आँय हमरा धुधकारि दै छलियै अहाँ, लेकिन आब पता लागल। हम बुझि गेलियै सब बात आब। नहि कानू, लोर पोछू अपन। आब जे किछु भेलै ओहि बात के बिसरि जाउ। पति पत्नी एकटा जे गाड़ी के दूटा पहिया होइ छै, एकटा पहिया नहि रहतै तऽ ओ गाड़ी कखनो नहि चलि सकैया। तहिना पति पत्नी होइ छै। आ औरत के जिंदगी के सहारा मात्र ओकर पतिये होइ छै, जे ओकर मांग छुए छै। कखनो जे है पति पत्नी के बीच में तालमेल बना के रखबै तऽ कहियो अहाँके जे है जिंदगी में जे है संकट नहि आयत। आइ हमर बात नहि केलहुँ तब ने धक्का खेली, आ जँ कऽ लितियै तऽ आइ एहन दिन देखैके नहि पड़ैत अहाँके। खैर, ओ सब बातके बिसरि जाउ, बुझलहुँ? जे भेलै से भेलै, बातके खतम करू। देर से समझलहुँ, लेकिन समझलहुँ सही। आब हम वादा करै छी जे बाँकीके जिंदगी अपना दुनू आदमीके बचल छै, आब दुनू आदमी सुख से बितायब, नून रोटी खायब और साथे जिंदगी बितायब।